फोफी जी, तनी जे छै से हिनकर फरमाइश छनि कि ओ सब तनी दियौ। भगवान भक्ति श्री कृष्ण राधा के आई दिन छै। एन के एडिटिंग आप सब कितने अच्छे हैं। बस हम सब देखे छी कि सब मुंह टुकुर टुकुर ताकि रहल छियै और अहाँ अहाँ सबके हाथ में है नैया डोलि रहल छै। नैया डोल रहल है। दियौ। एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा ये रो रो कहे। एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा ये रो रो कहे। सर, लेकिन राधा मतलब एते अथी है, कथी कहे ओकरा, जानल जाइ है। अते दुख मतलब राधे के किया मिले? कृष्ण से एते प्यार करे, कृष्ण जी मतलब हुनका से एते प्रेम करे है, फिर भी राधे किया रोए है? मतलब नहीं बुझलहुँ। कृष्ण जी राधा जी से एते प्रेम करे छे और राधा जी करे छे कृष्ण जी यानी से। राधा जी कृष्ण से एतेक प्रेम प्रेम करै करै छथिन, तैयो राधा के दुख किया मिलै छै? सबसँ पहिल बात कि राधा और कृष्ण अलग कहाँ छथिन? हर हर अथी में देख लियो, राधा कृष्ण, सीता राम, तऽ नारी के तऽ सम्मान शुरुए से मिलले हन। अलग कहाँ छथिन और दुख कहाँ अलग छै? नहि छथिन, पहिले लेकिन राधा राधा राधे कृष्ण, पहिले राधे अबै छै तबे कृष्ण अबै छथिन। पहिले सीते अबै छथिन तब राम अबै छै। सीता राम, सीता राम, गौरी शंकर, पहिले गौरी जी तब शंकर जी। तऽ हमरा जहाँ तक जानकारी है, हम तऽ ई देखै छियै कि भगवानो हमेशा नारीके उच्च सम्मान देलखिन और पहिले हुनके नाम देलखिन और पहिले हुनके पूजल जाइ छै, कियाकि संसारके जगत जननी छथिन और संसारके उत्थान हुनके के पाससँ होइ छै। तऽ दुख कहाँ एहिमे देलखिन? दुख कहाँ फिर देलखिन? भी जब जब और देखो तब आंसू और रहे। और ई देखियौ कि कतेक पटरानी छलखिन श्री कृष्ण के, कतेक हजार छलखिन यौ? 16,801। 16,801 एक। पटरानी छलखिन आ तैयो सबसँ अधिक प्रेम ओ राधासँ राधा करै करै छलखिन। छथिन। आ आधा राधा आधा कृष्ण छथिन, यानी कृष्णे में राधा बसल छै। राधा अलग कहाँ छथिन जे हुनका कष्ट हेतै? आ रुक्मणी के छलखिन यौ? राधा रुक्मणी और ई सबके बारे में जे छै से ई सब धार्मिक चीज छै और जतेक हमरा पास ज्ञान यऽ हम ओतेक ई चीज हम सब बजलहुँ हन। और हम किछु एहन चीज जे हमरा नहि मतलब ज्ञान अइ, ओहि तरहक चीज नहि अपनेके कहब। लोक सब कहै छथुन कि रुक्मणी जे भगवान श्री कृष्ण के पत्नी छै। आब जे भी होइ, ई वीडियो के जे छै से अपने सब ओकरा देखऽ के लेल जे छै से काफी ओहिमे सीखऽ पड़तै, तब जाकऽ ओहि चीज पर मे हमसब, कियाकि धार्मिक चीज के कोनो चीज के छूछा केलासँ, छेड़छाड़ केलासँ पहिले हँ, जे ऐतिहासिक जानकारी चीज हमरा के सबके नहि रहतै, क्लियर ऐतिहासिक बात चीज नहि बता के सकै छी। जे धार्मिक चीज छै ओहिके बारे मे पूरा पहिले समझो बुझो और सीखला के बादे ओहि चीज पर वीडियो हमसब कहियो बनेबै और ओहि पर बात कयल जेतै। जय कन्हैया लाल के अनुपम ब्लॉग जी, जय कन्हैया जय लाल की। कन्हैया लाल, हाथी घोड़ा पाल। छोटी। हाँ, हाथी घोड़ा पाल की। विश्वनाथ पासवान जी, वाह, सबसे पहले यहाँ के प्रणाम। की लिखलू हन अपने? आप लोग दीपक दीवाना जी बहुत क्यूट हैं, बहुत कथी सुने अच्छे हैं। आप लोग का वीडियो सुपर हिट है, मैं आपका हर एक वीडियो लाइक करता हूँ। आज का वीडियो देखकर बर्थडे पार्टी का तो मज़ा ही कुछ और आ गया। विश्वनाथ जी, सबसे पहले यहाँ के प्रणाम प्रणाम नमस्कार करै छी और जन्माष्टमी के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हमरा पता है कि अहाँ हर एक वीडियो देखै छी, कियाकि हर एक वीडियो के कमेंट हमहूँ पढ़ै छी और जाहिमे अहाँके नाम रहैए और हर वीडियो के अहाँ लाइक और शेयर करै छी। अहाँके लेल खास कऽ एक ताली। जतेक हमर चैनल यऽ सब चैनल पर में अहाँ जतेक वीडियो हम तुरंत रिलीज केलहुँ और तुरंत अहाँके ऊपरे में लाइक अबैए, 100% अबैए और ओहि चैनल मतलब अहाँ काफी ओहि चीजके जे छै से पसन्द करै छी। तऽ हमरा सबसँ बड़का खुशी ई लागल कि अहाँ सब कलाकारके प्रोत्साहित करैत रहै छी और जब ओ कमेंट पढ़ै छै तऽ हुनका खुशी बड़ मिलै छै। दर्शक बंधु, अपने लोगन के कहि दी कि एक कलाकार के लेल कहै छै जे ओकरा जतेक एक कलाकार के जतेक अपने सब प्रोत्साहन देबै, आगा से आगा हुनका जे छै से बढ़ाबै, तते ज्यादा बढ़िया रहतै और मनोबल बढ़तै और ओ नीक से नीक काज करऽ के कोशिश करता। चंदन जी जुड़ला हन। चंदन जी बहुत बहुत धन्यवाद, बहुत देर के बाद अपने जुड़लहुँ। Dhorba ji I love you, happy Janmashtami. Deepak भाई जी, जी अहूँ के हैप्पी जन्माष्टमी, अहूँ के जन्माष्टमी के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। दऽ रहल छी। भगवान श्री कृष्ण के पूजा पाठ करू। और चंदन जी अहूँ हमर चैनल के जतेक भी चैनल है और हर चैनल पर जे भी वीडियो रिलीज कर छी सबके देखै छी। बहुत बहुत धन्यवाद दिल से अहाँके दऽ रहल छी, कियाकि सबमे कमेंट अहाँके रहैए। और अपनो सबके कहै छी दर्शक बंधु जे हम सब जे वीडियो बनबै छी ओहिमे कमेंट जरूर लिखू और नाम लिखू, ताकि हम सब जे आगा जाकऽ मतलब अगला जे लाइव आयब तऽ हम सब पढ़ि कऽ रखबै जे हमर सबके की के मतलब सदस्यगण देखै छथिन, और अहाँके नाम जरूर अगला लाइव में लेब। और अहाँ सब जरूर ओहि वीडियो के शेयर कयल करियौ ताकि ओ वीडियो आगा बढ़े। बहुत ही मेहनत लगै छै वीडियो बनबै में। संतोष पंडित जी, हमहूँ दरभंगा से छी, देख रहे हैं आपका शूटिंग दरभंगा में ही होता है। जी, हम सब दरभंगा में ही शूटिंग करै छी, आ ज्यादातर हमर सबके कोशिश रहैया मिथिला मैथिली के जे चीज छै और एतै शूटिंग होय और एतै सब किछु एकर। राधे राधे। निर्जुल अंसारी नेपाल से छी, सुपर वीडियो जी, बहुत बहुत धन्यवाद। वीडियो के लिए कहानी है मेरे पास, उस कहानी को आप तक कैसे भेजो? जी, कमेंट में, वीडियो के कमेंट में अपने भेजब, ओहिमे हम ईमेल I D देब, ओहि पर में अहाँ भेजब ओ एकर कहानी लिख कऽ, या कमेंट में अहाँके नंबरो देब और ओहिमे अपने जे छै से बात करै छी। एम पर में हर रोज वीडियो अबै छै। आज फंटास्टिक में कौन छै, कथी रही, कथी रही, आज फास्टिंग में छी के छी, कौन छी आइ फास्टिंग में के छी? सब चुप भऽ गेलै। यौ सरकार, हम सरकार, हम सब फास्टिंग में नहि छी एहि दुआरे कि अपने सबके जे मनोरंजन करबै छी तऽ भूखल जे रहबै तऽ हम सब फास्टिंग में कलाकारी नहि देखा फास्टिंग में जे छै से एहि दुआरे नहि रहि पेलियै, मतलब हर बेर फास्टिंग में रहै छलियै, नहि रहि पेलियै कि अगर शूटिंग में अगर फास्टिंग में रहबै और 24 घंटा तऽ मतलब एतेक कड़ा धूप में जे शूटिंग करै छै ओ मतलब बहुत मुश्किल भऽ जेतै काज केनाइ। तऽ अगर फास्टिंग में रहै तऽ बोलबो नहि सकती बाजैयो में नहि हमसब सकतियै, तऽ ताहि दुआरे हमसब जे छै से आ ओहो भगवान पूजा पाठ केलहुँ हन, भगवान पूजा पाठ केलहुँ हन, और हमसब जे छै से दिलसँ बेर बेर हुनका नाम लऽ रहल छी जे प्रभु जी अगर हमर सबके कोनो प्रकारके त्रुटि हेतै तऽ क्षमा करब अपने सब। विशाल एक वीडियो बनाइए, दिल दिल बचपन प्यार बचपन। ओ जरूर जरूर, अपने फरमाइश पूरा हेतै। एक वीडियो बनाए दिल बचपन प्यार बचपन, जरूर बनेबै एहि पर। नेपाल में जनकपुर में शूटिंग करू अहाँ सब। जी, बहुत बढ़िया अपने लिखलहुँ हन। जनकपुर धाम बहुत बढ़िया जगह अछि और ओतऽ हमसब चाहै छी कि बहुत जल्द ओतुका वीडियो अपने सबके देखायब। हमर सबके प्लान बनिए रहल छै जे जनकपुर जाइके और जनकपुरके वीडियो अहाँ सबके देखायब। हमसब तऽ चाहै छी मिथिलाञ्चलके ज्यादा से ज्यादा जगह जाय हमसब और नीक नीक जगह जाकऽ हमसब वीडियो बनाबी। चुनालाल जी कैसे हैं आप? बहुत अच्छा गाना गाए दीपक दीवाना जी को। कहाँ हमसब गायक थोड़े छी, बस टूटल फूटल जे भेलै अपने सबके फरमाइश के पूरा करै लेल हमसब गबै छी। सुशील जी चैनल पर हम वीडियो बहुत देखैत रहै छी, बहुत बहुत धन्यवाद। दीपक बाबू चुनालाल के कुछ जन्माष्टमी के अवसर पर बोलने के लिए कहिए। क्या बात है, जन्माष्टमी के अवसर पर कुछ बजियो अपने। ई लाइट बत्ती चलि गेल, हम कनि डिबिया भरि ली।